नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब समाचार विस्तार में। केंद्रीय संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी सहित 7 गोटे के हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल अछि। मंत्री अधिकारी सवार हेलीकॉप्टर काल्हि बेरिया में ताप्लेजुङ दुर्घटनाग्रस्त भेला से मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के निधन भेल अछि। ताप्लेजुङ के चौहान डाँडा में डायनेस्टिक एयरक SS 350 call sign रहल हेलीकॉप्टर दुर्घटना भेल छल। दुर्घटना में पड़ि हेलीकॉप्टर में सवार मंत्री अधिकारी सहित प्रधानमंत्री के निजी सचिव युवराज दाहाल, एयरलाइंसक अध्यक्ष आङ छिरिङ शेर्पा, नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण उप महानिर्देशक वीरेन्द्र प्रसाद श्रेष्ठ, नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण इंजीनियर ध्रुवदास भोई, मंत्री अधिकारक पीएसओ अर्जुन कुमार घिमिरे आ कैप्टन प्रभाकर केसी के निधन भेल अछि। एहि बीच गृह मंत्रालय पत्रकार सम्मेलन क हेलीकॉप्टर में सवार सब 7 गोटे के निधन भेल आ सब सँ प्राप्त भेल जानकारी करौलक अछि। मंत्री अधिकारी आ हुनक सुरक्षा अधिकृतक पीएसओ सब चिन्ह सकबाक अवस्था में रहल मंत्रालय जनौलक अछि। उद्धारक लेल नेपाली सेनाक हेलीकॉप्टर ओहि दिस गेल मंत्रालय जनौलक अछि। ताप्लेजुङक पाथीभरा दर्शन क घुरबाक क्रम में थाहे भीड़ में हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त भेल गृह मंत्रालय जनौलक अछि। खराब मौसम के कारण हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त भेल अनुमान कयल गेल अछि। हेलीकॉप्टर टुकड़ा टुकड़ा भ क जरल छल। एयरलाइंस नेटी दुर्घटना में पड़ि क निधन भेल आङ छिरिङ के छोटका भाई टेन्डी शेर्पा के मृत्यु से 2055 साल आसिन में हेलीकॉप्टर में दुर्घटना भेल अछि। हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल पर्यटन मंत्री रविन्द्र अधिकारी सहित 7 गोटे के शव ताप्लेजुङ से काठमाडौँ आनबाक तयारी भ रहल अछि। घटनास्थल से संकलन क क सब ताप्लेजुङ के सुकेटार विमानस्थल आनल गेल अछि। मौसम खराब भेला से ओहि ठाम से काठमाडौँ आनबाक कठिनाई भ रहल अछि। मौसम अनुकूल भेला लगले सब काठमाडौँ आनबाक प्रमुख जिलाधिकारी अनुज भण्डारी जानकारी देलक अछि। सब काठमाडौँ के त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल में आनला बाद पोस्टमार्टम के लेल शिक्षण अस्पताल महाराजगंज ल जायत। ओहि के बाद श्रद्धांजलि के लेल डूडी खेल में राखत। श्रद्धांजलि बाद मृतक के परिवारजन के सब जिम्मा लगावत। मंत्री अधिकारी के सब गृह जिल्ला कास्की ल जेबाक स्रोत जनौलक अछि। मंत्री अधिकारी के राजकीय सम्मानक साथ अंत्येष्टि करबाक सरकार के निर्णय अछि। मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के निधन में राष्ट्रिय शोक घोषणा करैत सरकार आइ सार्वजनिक विदा देलनि अछि। एम्हर राजपा नेपाल शोक विज्ञप्ति जारी क हेलीकॉप्टर दुर्घटना में मंत्री सहितक निधन प्रति दुख व्यक्त केलक अछि। दुर्घटना में संघीय संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी सहित 7 गोटे के मृत्यु भेला पर राजपा से दुख व्यक्त कयल गेल अछि। मंत्री अधिकारी विद्यार्थी जीवने से संघर्षशील आ नेपाली राजनीतिक होनहार युवा नेता रहल विज्ञप्ति में लिखल अछि। राजपाक आत्मा के चिर शान्ति कामना करैत भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पण कयने अछि। संघीय राजपा शोक संतप्त परिवारजन प्रति संवेदना प्रकट कयने अछि। दाङ में सड़क दुर्घटना में 2 गोटे के मृत्यु भेल अछि त 5 गोटे घायल भेल अछि। बीतल राति दाङ के धुला से छिल्लीकोट दिस जा रहल लू 1 ज 5912 नंबर के पिकअप जीप बाहरी संग्राम कहल स्थान में दुर्घटना भेला से चालक तुलसीपुर उपमहानगरपालिका 19 बाँसगढी के 35 वर्षक लाल बहादुर रावत आ ओही वडा जिल्लीकोट 35 वर्षक अमर बहादुर ओली के मृत्यु भेल अछि। घायल भेनिहार में ओही वडा के वर्ष 44 के कर्ण बहादुर खड्का, 16 वर्षक लीला बहादुर खड्का, घोराई उपमहानगरपालिका 22 वर्षक सपना सिंह ठकुरी, हुनकर 5 वर्षक बेटा संदीप आ सुजल सेन रहल अछि। भर्खर निर्माण कयने बाट पानी से हिल्ला में भ गाड़ी दुर्घटना भेल आ घायल सभक तुलसीपुल प्रादेशिक अस्पताल में इलाज भ रहल दाङ के प्रहरी प्रवक्ता रामप्रसाद खत्री जानकारी देलनि। खडक नगरपालिका 9 में आइ करेन्ट लागि क 35 वर्षक वीरेन्द्र चौधरी के मृत्यु भेल अछि। हुनकर बेटा 12 वर्षक कृष्ण गंभीर घायल भेल अछि। वीरेन्द्र के इलाजक क्रम में सिरहा कलाहान स्थित रामकुमार उमा प्रसाद स्मारक अस्पताल में मृत्यु भेल प्रहरी निरीक्षक कुरु प्रसाद तिमल सिन्हा जानकारी देलक अछि। घायल कृष्ण के ओहि अस्पताल में इलाज भ रहल अछि। घर बनेबाक लेल फलाम में छड़ ठाट करबाक क्रम में ओहि छड़ से बिजुली के तार में ओकर सभक करेन्ट लागल छल। काठमाडौँ महानगरपालिका महानगर प्रहरी परिसर काठमाडौँ शहरी सुव्यवस्थापन के लेल सीटीभीटी कैमरा प्रणाली जडान सम्बन्धी सम्झौता पत्र आदान प्रदान आ रकम हस्तान्तरण कार्यक्रम बुधदिन राष्ट्रिय सभागृह में सम्पन्न भेल अछि। यी अवसर में काठमाडौँ महानगरपालिका प्रमुख विद्या सुन्दर साक्य, प्रहरी महानिरीक्षक सवेन्द्र खनाल के सम्झौता अनुरूप 3 करोड़ रुपैयाँ के चेक हस्तान्तरण केलनि। संगे सम्झौता पत्र में काठमाडौँ महानगरपालिका दिस सहसचिव डाक्टर टोकराज पाण्डे आ महानगरीय प्रहरी परिसर के दिस महानगरीय कार्यालय रानी पोखरीका प्रमुख प्रहरी नायब महानिरीक्षक शैलेश थापा छेत्री सम्झौता पत्र में हस्ताक्षर केलनि। ई अवसर में प्रहरी महानिरीक्षक समेन्द्र खनाल महानगर प्रविधि मैत्री सोचक अनुरूप शहर सुरक्षित रखबाक सीटीभीटी सँ महत्वपूर्ण भूमिका खेलबाक भेला सँ सम्झौता उत्कृष्ट आ अनुकरणीय रहल बतौलनि। सीटीभीटी सँ अपराध नियन्त्रण, वैज्ञानिक प्रमाण संकलन, गन्दगी व्यवस्थापन तथा अवैध कार्य नियन्त्रण कार्य में बड़का भूमिका चर्चा करैत प्रहरी महानिरीक्षक खनाल काठमाडौँ महानगरपालिका संघ सहकार्य क अग्रणी भूमिका निर्वाह करैत आगा बढ़ब नेपाल प्रहरी तयार रहल बतौलनि। उक्त कार्यक्रम में काठमाडौँ महानगरपालिका प्रमुख विद्या सुन्दर साक्य शहर के सुरक्षित आ सुव्यवस्थित बनाब नेपाल प्रहरी आ काठमाडौँ महानगरपालिका बीच सहकार्य आ समन्वय अति आवश्यक भेल चर्चा करैत एहिके प्रभावकारी बनाव सम्झौता करने बतौलनि। काठमाडौँ महानगरपालिका प्रमुख विद्या सुन्दर साक्यक अध्यक्षता में सम्पन्न भेल कार्यक्रम में नेपाल प्रहरी का वरिष्ठ अधिकृत लोकनि तथा प्रहरी अधिकृत सब तथा काठमाडौँ महानगरपालिका प्रतिनिधि सभक उपस्थिति रहल छल। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग। नेपाल में जन्म के आधार में अंगीकृत नागरिकता लेवा वाला के संख्या 1,90,726 गोटे पहुंचल अछि। संघीय संसद राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार में नेपाल नागरिक ऐन 2063 के संशोधन कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में भाग लैत गृह सचिव प्रेम कुमार राय ई जानकारी देलनि अछि। ओ जन्म के आधार में अंगीकृत नागरिकता लेबाक व्यवस्था संविधान जारी होबय से पहिने मात्र रहल सेहो स्पष्ट केलनि। यो संविधान प्रारम्भ हुनुभन्दा अगाडि भनेको नागरिकता प्राप्त गरेको जन्मको आधारमा जुन प्राप्त गरेको छ, जन्मको आधारमा 64 सालमा हामीले चाहिँ जुन व्यवस्था गर्यौं त्यो आधारमा चाहिँ 1,90,726 ले जन्मको आधारमा नागरिकता प्राप्त गरेका थिए। अब उहाँहरूकै विषयमा चाहिँ यो अहिलेको व्यवस्था राख्न खोजेको उहाँका छोराछोरीको हकमा राख्न खोजिएको हो। र यसमा अहिले 65 साल मङ्सिर 10 गते भित्र निवेदन दिए भन्दाखेरि अब कन्फ्युज भयो भने 65 साल मङ्सिर 10 गते भित्र पनि कानुनको हिसाबमा नागरिकता ऐनलाई राखेर दिए नेपालको संविधान प्रारम्भ हुनुभन्दा अघि जन्मको आधारमा नेपालको नागरिकता प्राप्त गरेको भनेर त्यहाँ थप्दाखेरि चाहिँ दुईटैलाई सम्बोधन हुन्छ कि जस्तो लाग्यो मलाई। 2065 साल मङ्सिर 10 गते भित्र निवेदन दिए, यहाँ दिएपछि नेपालको संविधान प्रारम्भ हुनुभन्दा अघि जन्मको आधारमा नेपालको नागरिकता प्राप्त गरेको नागरिकको सन्तानले बाबु र आमा दुवै नेपालको नागरिक रहेछन् भने निज बालिग भएपछि वंशजको आधारमा नेपालको नागरिकता प्राप्त गर्नेछ भनेर यो वाक्य राख्दाखेरि यहाँ चाहिँ यो शब्दहरू राख्दाखेरि मेरो विचारमा चाहिँ दुईटैलाई कभर गर्ने र अहिलेको जुन यहाँ छलफल र बहस चलेको थियो। बैसार समितिका सदस्य सब जन्मको आधारमा अंगीकृत नागरिकता देव नै मिलबाक कानूनी व्यवस्था गरेर सरकारसँग माग कयने छल। समितिका सदस्य प्रेम सुब्बा जन्मको आधारमा आब अंगीकृत नागरिकता देव संविधान अनुसार नै मिलत कहैत ओहि अनुसार कानून बनाओल जेबाक माग केलनि। कहिलेसम्म दिने हो यो सधैँको लागि हो कि एउटा चाहिँ संविधानमा उल्लेख भए पनि अलिकति विचार गरेर अब यो राष्ट्रिय परिचय पत्रको कुरा आयो। अब नागरिक भनेको नागरिकै हो, बाँकीलाई राष्ट्रिय परिचय पत्र दिने त्यो पनि हामीले सोच्नुपर्छ देशको लागि। राष्ट्रिय परिचय पत्र पाउनेले अब देशमा बसेर सबै उपभोग गर्न पाउँछ, तर नागरिकले राजनीतिक अधिकार उपभोग गर्छ। राजनीतिक अधिकार मुख्य कुरा हो देशको सार्वभौमिकताको लागि। त्यसकारण नेपाली नागरिक र राष्ट्रिय परिचय पत्र पाउने छुट्टा छुट्टै अगाडि बढाउँदा पनि उपयुक्त हुन्छ। जोसुकै आए पनि नागरिकता दिने गरी हामीले अगाडि बढ्यौँ भने त्यो उपयुक्त हुँदैन। त्यसकारण यसलाई पनि सोच्नु उपयुक्त होला भनेर मैले अलिकति राखेँ। सुवाल अंगीकृत नागरिकता बदला राष्ट्रिय परिचय पत्रको व्यवस्था गरेर सेहो सरकारको ध्यानाकर्षण करौलनि। समितिका सदस्य सब राष्ट्रिय परिचय पत्र जारी करैत काल देशक राष्ट्रिय सुरक्षा के विशेष ध्यान देव सेहो सरकार के सचेत करौने छल। संसदक विकास तथा प्रविधि समिति प्रदेश आ स्थानीय तहक सरकार के हस्तांतरण कयल गेल बहुवर्षीय योजनाक अंतर्गत सड़क तथा पुल सभक मापदंड सहित विस्तृत विवरण 3 दिन भीतर समिति में पेश कर सरकार के निर्देशन देलक अछि। बहुवर्षीय आयोजना अंतर्गत सड़क तथा पुल सभक निर्माण कार्य ओनाही छोड़ल गेल उपराग आबि रहल समय समिति काल्हि बैसल पैसा सड़क सब प्रदेश आ स्थानीय तह के हस्तांतरण करबाक मापदंड सहितक विवरण 3 दिन भीतर समिति में पेश कर सहौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय के निर्देशन देलनि अछि। तहिना बैसार ठेका शुरू भेला मुदा पूरा नहि भेल देशभरक सब सड़क तथा पुल सब के सेहो विस्तृत विवरण समिति में पेश कर सेहो सरकार के सचेत करौलक अछि। समेतको विस्तृत विवरण तपाईहरुले कति दिनसम्म दिन सक्नुहुन्छ त्यस दिन यहाँ तोकेर हामीले दिन्छौँ। किनभने अब यो दिनु पर्यो। तपाईँले दिन सक्ने जति त पहिले पहिल्यै दिनुभएको भएदेखि आज क्लियर पनि आउँथ्यो होला, त्यो आएन। त्यस कारणले गर्दाखेरि तपाईँले निश्चय अब 3 दिनभित्र दिनुहुन्छ, 5 दिनभित्र दिनुहुन्छ, कति दिनभित्र दिन सक्नुहुन्छ होइन? हामी यहाँ निर्देशन गर्ने, अनि तपाईँहरूले चाहिँ फेरि अब चाहिँ समय लाग्ने स्थिति बन्यो भने त्यो पनि अप्ठ्यारो हुन्छ। र मलाई बैसार समितिका सदस्य बहुवर्षीय आयोजना अन्तर्गतको सडक तथा पुल सब निर्माण काज आधा अधुरा छोडल गेल कहैत सरकारक आलोचना कयने छल। समितिका सदस्य गणेश कुमार पहाडी प्रदेश आ स्थानीय तहके हस्तान्तरण कयल गेल बहुवर्षीय आयोजना अन्तर्गत सडक तथा पुल सबक निर्माण कार्य ओनाही छोडल गेल कहैत सरकारक आलोचना कयलनि। र तिनीहरूको हिजो ठेक्कापट्टा पनि भइसकेको थियो, बहुवर्षीय ठेक्का पनि लागिसकेका थिए ती आयोजनाहरूको। तर अब अहिले ती सडकहरू चाहिँ हामीले प्रदेशमा हस्तान्तरण गर्यौँ। प्रदेशमा हस्तान्तरण गर्दा हामीले सडकको एकमुष्ट रकम हस्तान्तरण गऱ्यौँ र हामीले हस्तान्तरण गरेका आयोजनाहरूको नाम हामीले हस्तान्तरण गऱ्यौँ, जुन आयोजनामा बजेट जिरो गरेर हामीले हस्तान्तरण गऱ्यौँ। प्रदेशले आयोजना छनौट गर्दाखेरि आफ्नो अधिकार हो भनेर उसले हिजो केन्द्रबाट सञ्चालन भएका बहुवर्षीय आयोजनाहरू, ती आयोजनाहरूलाई उसले प्राथमिकतामा राखेन प्रदेशले। समितिको दोस्रो सदस्य टोप बहादुर राय माझी पहुँच प्रभावक आधार मात्र सडक तथा पुल सब निर्माणक लेल बजेटक व्यवस्था कयल गेल कहैत आक्रोश व्यक्त कयलनि। ओ भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय के बहुवर्षीय आयोजना अन्तर्गत सडक निर्माण काज में विलम्ब नहि करय सेहो सचेत करौलनि। सन्तुलित रूपमा चाहिँ देशको चाहिँ एउटा मार्गचित्र बनाउन नसक्ने गुनासो लास्ट इयरको बजेटमा छ र अहिलेसम्म त्यो गुनासो रहिरहेको छ। आगामी अब बजेटमा त्यस्तो नहोस् र भौतिक मन्त्रालयले त्यसमा आफ्नो हस्तक्षेप बढाओस् भन्ने म चाहन्छु। सन्तुलित होस्, पहुँच र प्रभावको आधारमा विगतमा जो भयो त्यही पनि अहिले पनि। समितिको दोस्रो बैसार फागुन 21 गते बजाओल गेल अछि। धनुषा जिल्ला प्रशासन कार्य नेतृत्वको अनुगमन टोली जनकपुर धामक विभिन्न पेट्रोल पंप तथा ग्यास दुकानक अनुगमन केलक अछि। पेट्रोलियम पदार्थ में ठकबाक काज भरल उपभोक्ता उपरा कर लगला बाद जिला प्रशासन कार्यालय प्रशासकीय अधिकृत दिनेश शाह सहितक टोली काल अनुगमन केलक अछि। टोली जनकपुर धामक 4 पेट्रोल पंप तथा ग्यास दुकान सभक अनुगमन केलक अछि। अनुगमन के क्रम में सम्पूर्ण पेट्रोल पंप में बिक्री भऽ रहल पेट्रोलियम पदार्थक मापन ठीक रहल पाओल गेल अछि। यद्यपि गुणस्तर जाँचक लेल नमूना संकलन क नेपाल आय निगम महेन्द्रनगर पहुँचबाक जिला प्रशासन कार्यालय के अधिकृत दिनेश शाह जानकारी देलनि। त्यसमा 4वटा पेट्रोल पम्पमा निरीक्षण गर्दाखेरि मापदण्ड किसिमका छन्, तौलहरू पनि ठिक भएको देखियो। अब गुणस्तरको लागि नमुना सङ्कलन गरेको छौँ। त्यो नमुना ल्याब परीक्षणको लागि पम्पमा के अरे आयन निगममा पठाउँछौँ महेन्द्रनगर। त्यहाँबाट के भएर आउँछ त्यसको रिपोर्ट पछि थाहा हुन्छ। त्यसै क्रममा घटी तौलका ग्यासहरू बजारमा बिक्री भइरहेको भन्ने कुराहरू बुझेको थियो। 3-4वटा ग्यास कम्पनीमा गयौँ, घटी तौल देखिएन, तर बिलमा चाहिँ 64 रुपियाँ काट्नुपर्नेमा 425 450सम्म लिएको देखियो। त्यसमा हामी अब छानबिन क्रममा तिनीहरूको ग्यास उद्योगहरूलाई राख्छौँ, तिनीहरूलाई आवश्यक प्रयोग हुन्छ। तहिना ग्यास दुकान सभक अनुगमन क्रम में तौल में कोनो समस्या नहीं भेटलो पर मूल्य 1400 के बदला 1425 आ 50 में बिक्री क रहल पाओल गेल सेहो अनुगमन टोली जानकारी देलक अछि। तहिना अत्याधिक मूल्य लेने सभक ऊपर जाँच शुरू कयने सेहो टोली जनौलक अछि। विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बैंक प्रसंग धरान उप महानगरपालिका 6 पानबारी चौकटी से विभिन्न आधुनिक हतियार सहित मोरंग केराबारी गाउँपालिका 10 बाहुनी रहनियार 42 वर्षको देवकुमार लिम्बू संगीत के बुधदिन प्रहरी पकड़लक अछि। प्रहरी चौकी पानबारी सुनसरी से खटल प्रहरी चेकिंग टोली से सवारी साधन चेक करबाक क्रम में धरान से मोरंग केराबारी दिस जा रहल मे 5 प 75 नंबर के मोटरसाइकिल जांच कर खोजैत काल नहि रोकि कऽ भागला बाद प्रहरी तत्काल पीछा करैत उक्त मोटरसाइकिल चालक लिम्बू के मोटरसाइकिल में नुका कर राखने एलएमजी 1 नाल, ओकर पाइपोट 1 थान, एलएमजी मैगजीन 2 थान, M16 U2 rifle 1 नाल, मैगजीन 1 थान बरामद केलक अछि। तलाशी क्रम में मोटरसाइकिल में चाउरक बोरा भीतर पलायक बाकस आ ओहि बाकस भीतर राखने अवस्था में उक्त हथियार आ मोटरसाइकिल समेत प्रहरी बरामद केलक अछि। एहि संबंध में प्रहरी से और आवश्यक अनुसंधान भ रहल अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में लडाकू विमान दुर्घटना भेला से 2 गोटे के जान गेल अछि। एयरफोर्सक मिग 27 लडाकू विमान दुर्घटना भेला से विमानक 2 गोटे पायलट के जान गेल भारतीय संचार माध्यम जनौलक अछि। श्रीनगर एयरबेसक उड़ल विमान जम्मू कश्मीरक बडगाम से 7 किलोमीटर दूर गारेद गांव में दुर्घटना भेल छल। विमान खाली खेत में जाकर खसल आ आगलगी भेल बताओल गेल अछि। जम्मू कश्मीर में गश्ती में रहल सेनाक विमान दुर्घटनाग्रस्त भेल छल। दुर्घटनाक कारण खोज नहि सकल आ जाँच भऽ रहल जनाओल गेल अछि। व्यस्त अपन समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।